प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। बौआ श्यामला अखन तक नहि एलै, कतऽ गेल छै? हमहूँ नहि देखलियै, पता गेलै नहि गेलै तकर खाने। हम छी अहाँके दीवाना ये सजनी, अहाँ कोना बनलो बेगाना, अहाँ जे कहना छलो साथ न छोड़। मैं गया दीवाना बेगाना कतऽ छी रे बाबू? गोल लागे छियौ के र कतऽ दीवाना? मैं गोल लागे छियौ। कतऽ रही? हम कतऽ रहियै था छौ। हम जे छै अखनी एकटा डायरेक्टर से भेंट केलियै, बुझली? अच्छा। उ की कहलकै बाबू? हां से तोरा जे छै हम हीरो बनेबै। अच्छा। बुझला की करबा त आब हम हीरोए बनबी? हीरो बन त हीरो नै बनबा, हीरो जकाँ नै लगै छै देखा त। एक बार हीरोए बन जेबी? अरे हमरा सन हमरे सन सन छोटे छोटे आदमी सब देख कतऽ चलि गेलै से तऽ गेलै। आ एकटा बात एना सुन त मैं गे, पहिले तू देखी तू अपना बेटा के। हां ठीक छौ? हां ठीक छौ। त एते जे हिरबे करबी त फेर ई काम केना हेतौ? काम ताम करे वाला हम नहीं छियौ, अपन नौकर राखि ले, बुझली ना? हमर जे सपना छियै से सपना हम अपन पूरा करबै। आ बाबू हमरा जे कहैत रहै जसो पढ़ पढ़ पढ़, हम नहीं पढ़बो, हमर जे मन में इच्छा छै ना से कर दे। बाबू के से बात कने कह दे। एना सुन मैं गे, हमर जे छै बाबू, अगर हम बड़का कलाकार बन गेलियै तब? आ नहीं बनली तब? नहीं बनबे एहनो कहाँ हेतै? जब हमर मन में छोटे से लेना छियै एकटा आस छै दोसर प्रति कतौ इत्यादि एना ओना डॉक्टर इंजीनियर पायलट प्रोफेसर पर हमरा ध्यान सुरता नहीं जाइ छै, बुझला? एकेटा हमर छोटे से सपना छै हीरो बने का, तऽ केना के हम फेल भए जाइए? कथी के हीरो रे? हीरो तऽ बहुत विभाग के हीरो होइ छै। कथी के हीरो? अरे तरीका तारा नहीं जो था नहीं कभी तब ना सुनबा। चोरी का हीरो की डकैती का हीरो की? बक बुढ़वान चोरी डकैती का। हो तोहर बेटा चोर नजर छ, चोर नजर में आबै छ। हीरो सब विभाग में छै, चोरी में होइ छै, डकैती में होइ छै, अन्य अन्य विभाग में सब में हीरो। मतलब कि कटहर चोरबल जेबी कि तो हीरो? कथी के हीरो? बे बुढ़िया ई दुनू बुढ़वा बुढ़िया के जयला ला सठिया आ गेल छै। अगे ने हां बोल कहू छी बाबूए कथी में अना सुन न कहै छियौ। कोन तब न सुनबा? तोरा आर के जे कहै छी चोर वाला हीरो से चोर वाला नहीं बनबै। कोन हीरो से ता छौ बाबू? फिल्मी हीरो। ए फिल्मी हीरो। ए अच्छा आ बुझलियो ता भेलो ना? हां आ भेलो। अना सुन न हम अखनी खाली हेयर इडियट, एच के मतलब हेयर, हां ई के मतलब इडियट। हां एच ई बुढ़वा हेयर इडियट। ई बुढ़वा जे छै ना हो आना सुन, हमर डायरेक्टर से भेटलियै, बुझला? उ हमरा की कहलकै 10,000 टका ला के आबै ला तब हीरो बना तू। हां तब हमरा जे छै एकटा फिल्म में चांस देते या। अच्छा आ कोई 15,000 देलकै तब? हमरा से बात भेल छौ, हमरा कहलकै 10,000 टका तू ला के आ, बुझली? तकर बाद तोरा देबै एकटा सीन। एक बात बुझले से बात नहीं कहलियो हम। तोरा पैसा के हीरो बने तो कि कलाकारी के हीरो बने तो कोई 20,000 दे देते तो ओकरे हीरो बना देते तब केना हेतै? अरे अरे हमरा जो जवान देने छै से पैसा के जवान चाहिए। पैसा के जवान? हां जे 20,000 ओकरा हीरो बनेते। बे बाबू एना सुना ना, हां ओकरा जे छै उ खाली पैसे टा देते, बुझला? अच्छा हमरा में कते सुंदर छियै देखै ला। केना करबै? अनम ने गे? हां कोन? 10 क्लास एहि बार एसएलसी पास कर लियो या, तकर बाद हमरा डांस होइ छै करल देखा देबो। अरे एसएलसी आब त फाइले नै छै त पास के छोड़ ना कहीं। है बुढ़वाई त बीचे में टोक दे। एसएलसी आब फाइले हमरा डांसो करा दियो। अरे सुन बाबू हमरा डांस होइ छै करल देखला या, करबा डांस? केहन छ? नीक लगला ना? हां बड नीक। अरे सुन मैं गे, हमर जे हीरो बन छै ना त कनिया तोरा के नहि देबो हम त छ बम्बई से आनि देबो कनिया। बम्बई से आनि देबी? हां त बढ़िया नी है। अरे सुन ना ओतऽ से जे कनिया बम्बई कहै छौ कि कलकतिया कहै छौ, मालदा कहै छौ कि सरही कहै छौ, की कहै? नै बुढ़वा कलकतिया या बम्बई तोरा सरही सुझाइ छ कहै छियै जब तोरा बम्बई से आनबै। बम्बई नहि बुझै छ तू? हां कतक टका छै बम्बई के त? अरे ई बुढ़वा के हो आना सुन ना, उ बम्बई आम नहि कहै छियै, मुंबई मुंबई आ बुझला फिल्म दुनिया वाला बम्बई। हाँ। हे अच्छा। अखनी तक में अना सुना अखनी तक में जते फिल्म बनलै 100टा कता बने से कहता हिंदी फिल्म ओ बम्बई में इंडिया के बम्बई। हाँ ठीक बात कहला तू। त हमर छै ओतै से आनबे तोरा लागी एकटा पुतोह आ माइयो लागी एकटा। भाषा मिलतो रे? आँय भाषा मिलतो? भाषा नहीं मिलता। अना सुन न उ जे छै न हाँ। से हिंदी में बजते बुझला। हाँ। आ हम जे छै हम ओकरा जे छै से मैथिली में अथी बदलि देबै तब तोरा आरके बुझबा न। हाँ। ओना से एतै ओना से तार पुतोह एतै बुझला। त कहतै मम्मी जी नहीं नहीं आप खुशी नहीं है। ये कौन है? ये तो भूतनी जैसी लग रही है। है भूतनी मत बोलो, ये मेरी जो है से मम्मी है। ये तुम्हारी मम्मी है? हाँ ये मेरी मम्मी। अच्छा चलो ठीक है। अच्छा ठीक है। हाँ तो हम कह रहे हैं ना आपको। हाँ। तो वो कहते तोरा दा ये पकलवा केस वाला बुढ़वा जो है से ये कौन है? हाँ। ये ते केस राखे को है। उजरा मेहंदी लगाई है। उजरा मेहंदी। उजरा मेहंदी। हाँ ए तब हम क्या बोलेंगे आपको मालूम है? हम बोलेंगे कि से ये मेरा पिता है। हाँ। समझ गया आप? पिता है? नहीं पिता हूँ हम, कुछ नहीं पिता हूँ। पिए पिता हूँ। पिता नहीं से नहीं हो पिए वाला से नहीं बाप। हाँ हाँ मुझे पिता हूँ तो पिता नहीं पिता हूँ कुछ पिता नहीं हूँ। ना सुना बाबू वो बात सब छोड़ा बुझला। हमरा जे छै से 10,000 टका में आगे दे, 5,000 टका बाबू देते आ 5,000 टका तू दे। हम जाइ छियै डायरेक्टर कहने छै हमरा आबै ला, ओतऽ हम जाइ छियै पैसा ला के जेबै, जूता तूता लगेबै, दाढ़ी ताढ़ी देखै छी बढ़ि गेल छै ने कटेबै, राउंड मिलेबै केस का, तकर बाद हम जेबै ओतऽ शूटिंग में। 10,000 टका पहिले दे। अथी बेचला ने तू? गाय बेचला ना? हाँ गाय के हमरा दे। ओरे बेचल जाइ छै लोहिया गाय पीछे में भागि गेलो। अरे पीछे में भागि गेला? झटकि कऽ। हाँ गो बाबू सब हाँ गो दाब हम कथी लाके हीरो बनबो? पता केना छियै गोरा बान्हि के राखने छै बुझली ना। हाँ बान्हि के रखने छै। हाँ ओकरा लग जाय पड़तै बुझली। बेच के तोरा दए देबो कोनो बात ना। आब तू तऽ 5,000 दऽ। सुनै छियै आइ काल्हि मुर्गा गोरा हीरो के नाम से ठकै छै, पैसा लए लै छै आ कतऽ छै नहि छै से ठकिया नहि जाइ है तऽ। से बात तू ठीके कहला बाबू बुझला। हाँ। लेकिन उ हमरा जे छै ना। हाँ। हमरा ओकरा प्रति विश्वास छै, उ हमरा नहीं ठकतै बुझला। हाँ। एना कर तू कहिया पैसा देबा हमरा से कह। अब जाइ छियै ओ गाय जे भागि गेलै काल्हि ना एगो बान्हि के राखने सुनलियै। हाँ ओकरा आइ तऽ हटिया नहि छौ, काल्हि हटिया छियै। हाँ बेच के तोरा दए देबौ जते 8,000 10,000 दे दे हम दए देबौ। देखी अरे बड नीक लागै छै। बारे बड नीक लागै छै। बड नीक लागै छै गै माय गै माय बड सुंदर। अना सुन ना माय गे ई दाढ़ी कटाल त और हैंडसम लागबो ना। बड नीक लागै। अना सुन आब हम जाइ छी बुझली, एक बार फेरो डायरेक्टर कहने जे हमरा साँझ भेट बुझली ना। हम जाइ छियै ओकरा से भेटबै, कहबै हमर बाबू माय देबा ने पैसा। हो से त ई बुढ़वा हमरा संग कऽ लेबै जे ठकि तकि न ले। नहीं ठकबा ना, ले जाइ छियै ले जल्दी जो। जान से भी प्यारा मुझको मैं।